जय मिथिला। टिंकू झा। देखियौ, मिथिलामे आइ सौराठ सभा गाछीमे एतऽ जे हॉस्पिटल अछि, 15 अगस्तके दिन आइ विशेष भोजनके व्यवस्था छै। देखियौ की सब छै, देखबै छी। रोहित भाई, केहन है मिथिलाके की सब अछि? बुनिया है, सब्जी है, पूरी है। 15 अगस्त के खुशी में बुनियो अछि आ तस्मय कोन खुशी में यौ? पूजा, दुकान के आइ पूजा छलै। आइ दुकान के उद्घाटन के पूजा है। दुकान कथी के? ग्रिल, गेट, लोहा, फाइबर, स्टील के काज के। चलू, एखन खायके कार्यक्रम है, दोकानोके बादमे बना दै छी, देखा दै छी अहाँ सबके। देखियौ, एतऽ सब गोटे छै। चाचाजी, नीक छै? नीक छै बनल? बहुत बहुत। आँ, बहुत सुन्दर। देखियौ, शिव अनुरागी सब छै। कियौ, केहन केहन छै बनल? बहुत नीक खाना है। आज 15 अगस्त के दिन विशेष भोजन स्वजन। देखियौ, मिथिलामे मुखिया जी छै। कतबो लोक बात कहे। यौ मुखिया जी, सब कहे। नीक छै? मिथिला के भोजन प्रसिद्ध अछि। हँ। मिथिला के भोजन प्रसिद्ध अछि। मिथिलाके भोजन प्रसिद्ध अछि। कियौ राम बाबू जी, यौ केहन? बहुत बढ़िया। मिथिला के टिंकुओ जी प्रसिद्ध छै। सौराठ सभा गाछीमे और अहाँ सबके एतऽ पहुँचके बहुत नीक लागल। हम चाहब धन्यवाद देबनि रोहित भाईके, टिंकू भैयाके, आनंद भैया जीके कि हर साल अहिना अहाँ समाज सेवा करैत रहियौ। और मिथिलाके विके लेल विशेष। देखियौ, शिव अनुरागी केहन छै यौ? बहुत टेस्टी। बच्चो सब छै आ बहुत टेस्टीदार बनल है। भैया, जय महादेव। किछु कहियौ भैया। खाइत रहू, किछु। आइ आइ अहाँके राधे राधे इंटरप्राइजेज के से उद्घाटन भेला। पूजा पाठ विधिवत कऽ कऽ तहीके शुभ अवसर पर हमसभ सभगोटा बैस कऽ से प्रसाद ग्रहण कऽ रहल छी, जे प्रसादमे छै पूरी, खीर, डालना, बुनिया। अच्छा, डालना छै? हँ, एकरा कहै छै डालना। मिथिलामे तीमन कहै छै ने यौ? तीमन मिथिलेमे डालना कहै छै। तीमन दोसर चीज भेलै। जाहिमे बेसी रस होइ छै, तकरा तीमन कहै छै। अच्छा, एकरा डालना कहै छै। एकरा कहै छै डालना। डालनामे की सब अछि? डालनामे अहाँके आलू अइ, केरा अइ, परोड़ अइ, कटहर अइ। आ देखियौ, ई भेल अहाँके राधे राधे इंटरप्राइजेजके कार्ड। एहिपर अहाँ जे छै से गेट, फाइबरके गेट बनवा सकै छी, ग्रिल, प्लम्बर, ग्रिलके काज हैत। तकर बाद अहाँके शटरके बनि सकैए, स्टीलके काज भऽ सकैए, प्लम्बर, प्लम्बिंगके काज भऽ सकैए, बॉडी कहै छै धसलाके काज भऽ सकैए, बिजली वायरिंगके काज भऽ सकैए। आ अहाँके अगर अपन घर दुआरि नीकसँ बनेबाक अइ तऽ तकरो लेल अहाँ एतऽ आबि कऽ सम्पर्क स्थापित कऽ सकै छी। कऽ सकै छी। मे से सभा गाछीके दक्षिण हाटके पासमे से राधे राधे इंटरप्राइजेज छै। एतऽ अबै जाइ जाउ आ एहि व्यापारके सहयोग करै जाउ। हर हर महादेव। की बौआ, केहन छै यौ? आत्मनिर्भर भारत के नींव एहने एहने उद्योग से राखल जाइ छै। आत्मनिर्भर मिथिला कि मिथिला? भारत? भारत। भारते में मिथिला छै आ मिथिले में भारत छै। पहिले घर दही तहन ने बाहर दही बौआ यौ। उद्योग क्षेत्र में आत्मनिर्भर भारत के एखन बहुत पैघ मुहिम चलि रहल छै। अच्छा, मोदीजी वाला अहाँ कहै छियै नहि, लेकिन हमसब मिथिला वाला छियै बौआ यौ। हमसब मोदीजी वाला नहि छियै। भारत में अयोध्यो छै आ मिथिलो छै। पहिले घर तहन ने बाहर देश, पहिले राज तहन ने देश, आ राज नहि तऽ देश कतऽसँ? की यौ सदाजी, नाम कहियौ। जगरू सदा बजै छी हम। कहियौ मिथिलामे। मिथिला के वासी छी। हँ। अथी, झगड़ू सब्जी- सदा मैथिल। मैथिल। कहियौ, मैथिल झगड़ू छी। सदा मैथिल छी। हँ। पूरी सब्जी। देखियौ, बौआ सब पूरी बँटै छथि। नहि यौ, की नाम अछि यौ? बड़ा छै। सुमित झा, सुमित झा। देखियौ, आ ई बौआ, ई किछु लेब? बौआ, किछु लेब? नहि बजै छै। आँय, देखियौ, ई कुमारि कन्या भोजन सेहो भऽ रहल छै साथमे। देखियौ, कते छोट बच्चाके प्यार मोहब्बत कते बढ़िआँसँ। देखियौ, बैसल छै पंखा मारि कऽ आ भोजन करत नहि करत, लेकिन बैसल। ई बौआ अहाँके नेताजीके नाम पर कहलक, नेताजीके दुकान देखब हम जाकऽ। हँ, कहलियै ठीक छै, चलू। आओर एला ई दोकान देख कऽ एकटा झूला एकरा पसन्द एलै। अच्छा, तऽ झूला उठा कऽ लऽ जाउ। ई राधे राधे इंटरप्राइजेजमे एकटा झूला पसन्द आबि गेलै आ ई बौआ कहि रहल छै जे ई झूला हम लेब। हँ। मिथिला अही के साथ। जय मिथिला। और दोसर किछु देखायब दोसर वीडियो के साथ। ता धरि क्यों नेताजी कहि दियौ, जय मिथिला। जय मिथिला। पहिले मिथिला, तहन ने भारत। जय मिथिला।